आजुक दिन मनुख जाति के जीवन के पापक के कारणे तरह तरह के विपत्ति, उलझन, अशांति में पड़ि कऽ सच्चा जीवन के ज्योति सँ भटकि गेलहुँ अछि। हुनका नहि मालूम छनि कि जीवन के नीक ज्योति की अछि। यैह लेल टी डब्ल्यू आर इंडिया असक इजोत कार्यक्रम के लऽ कऽ अहाँ के बीच में प्रस्तुत कऽ रहल छथिन कि सभ जनजीवन के उद्देश्य के समझि कऽ जीवनक ज्योति में आगाँ भऽ सकी आ परमेश्वरक संग हुनका मिलाप भऽ जाइ। यह बाइबलक सिलसिलेवार अध्ययन पर आधारित अछि। कृपया कऽ अहाँ देखू, सुनू, परमेश्वर अहाँके जनजीवनके ज्योति आ इजोत ठहरैक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में एक बेर और हम अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम में करैत छी। हमरा लोकनि परमेश्वरक वचनक अध्ययन में लागल छी। आजुक दिन हमरा सब पहिल सामुएलक पोथी तकर 26, 27 आ 28 अध्याय के किछु मुख्य बातक दिस ध्यान देब। एहिठाम हमरा लोकनि एहि तरह देखैत छी कि दाऊदक पुनः एक बेर और मौका भेटलनि जे ओ साउलक जिंदगीके लऽ लेक, मुदा ओ ई काज नहि कयलथि, किएक तऽ हुनका मालूम रहनि कि परमेश्वर साउलके आशीषित कयने छथि, अर्थात हुनका दिससँ ओ विशेष रूपेँ अभिषिक्त भेल राजा छथि। तैँ परमेश्वरक आदरक कारणे दाऊद ई काज नहि करैत छथिन। हमर भाई बहिन, यह बात हमरो सभक सिखबाक अछि कि जेना प्रभु हमरा सभक आदर करैत छथि तऽ हमरो सब प्रभुके आदर करियैक। ई बात बड गंभीर अछि। एहि बातक गंभीरताक दिस ध्यान देनाइ बड जरूरी अछि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि दाऊदके एक बेर आर मौका भेटलनि, ओ साउलक जिंदगी लैके, मुदा ओ छोड़ि देलखिन। यह बात आजुक दिन हमरो सभक सिखबाक अछि। परमेश्वरक अभिषिक्त राजा ओ छलाह, एहि बातक ज्ञान दाऊदक रहनि, तैं ओ ई काज नहि करैत छथिन। एहि कारणे ओ जानि बुझि कऽ हुनका नहि मारैत छथिन। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि आ जीपीक लोग गिबामे जाकऽ साउलसँ बाजऽ लगलाह कि दाऊद ओ हकीला नामक पहाड़ी पर इथुमोनोक सन्मुखमे लुकायल छथि। तहन साउलक उठि कऽ इसराइलक 3000 लोगक लऽ कऽ ओहिठामसँ ओ गेलाह, मुदा ई बात दाऊदक मालूम नहि रहनि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि ओ सब जंगलमे हुनका सभके खोजबीन करैत छथिन। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ एहि बातक 26 अध्यायके 1 आ 2 पदमे देख सकैत छी, जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि आब साउलके आर एकटा नव अभिमान भऽ गेलनि, किएक तऽ ओ सोचैत छलखिन कि दाऊद एहि क्षेत्रमे छथि, हुनका हमरा लोकनि खोजि कऽ मारि सकैत छी। ई एकटा गलत अवधारणा हुनका मनमे आबि गेल रहनि। दाऊदक खत्म करेबाक विषयमे दाऊद महान सिपाही योद्धा छलाह, हुनका युद्ध नीतिक बड गंभीर ज्ञान रहनि, एहि बातक हमरा लोकनि जानैत छी। मुदा एहि पोथीक अध्ययनमे हमरा लोकनि एहि बातक सिखने छी कि दाऊदक बड गंभीर एहि बातक ज्ञान रहनि कि युद्ध नीति कोन तरहक रहबाक चाही। मुदा साउलक लग दाऊदसँ ढेर ज्ञान नहि रहनि, एहि बातक सेहो हमरा लोकनि देखैत छी। मुदा दाऊद हुनकासँ एहि द्वारा डेराबैत रहथि कि मौका देख हुनका मारि सकैत छथि आ हिनक हाथ तऽ हुनका ऊपर नहि उठथिन, किएक तऽ ओ परमेश्वरक अभिषिक्त छथि। तहन दाऊद भेदियाके पठा कऽ एहि बातक ज्ञात करेलथि जे साउल सचमुचमे आबि गेल छथि की। दाऊदक एहि बातक विश्वास रहनि जे साउल ओहि इलाकामे नहि आबैत छथि जतयके विषयमे हुनका कोनो भौगोलिक ज्ञान नहि रहनि। ई तऽ दाऊदक एकटा बड्ड पैघ भूल कहल जा सकैछ। मुदा दाऊदक गुप्तचर आबि कऽ हुनका एहि बातक ज्ञान देलनि जे हँ, ओ अखन धरि जे उजाड़िस्तानमे छथि। दाऊद आश्वस्त भऽ गेलाह। पद 5 दिस जँ अहाँ ध्यान देबै तऽ ओहिठाम एहि बातक अभिव्यक्ति बड्ड नीक रीतिसँ कयल गेल छैक। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जाहि बातक ज्ञान पिता परमेश्वर दाऊदके देने छलखिन, ओहि बातक ओ खूब नीकसँ प्रयोग कऽ रहल छथि, किएक तऽ हुनका एहि बातक मालूम रहनि कि जँ हम परमेश्वरक आदर करब तऽ परमेश्वर हमर आदर करताह। एहि बातक एहिठाम एहि तरह बतायल गेल छैक। जँ अहाँ पद 9 के दिस देखबै तऽ अहाँ देखियौक दाऊदक और एक बेर मौका भेटल रहनि साउलक मरबाक लेल, मुदा ओ हुनका पुनः छोड़ि दैत छथिन। हमर भाय बहिन, एहि तरहक बात जहन हमरा लोकनि देखै छी कि एक गोटे एक गोटेके जिनगीके प्यासल छथि, मुदा जहन एक गोटेके मौका भेटैत छनि तऽ हुनका छोड़ि दैत छथिन आ दोसर गोटे जे ओहिमे से छथि हुनका खोजनिहार बनल छथि कि कतहु ने कतहु खोजि कऽ हिनका हम मारि दियैक। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि एक गोटेके हृदयमे परमेश्वरक भय छनि आ दोसर गोटेके हृदयमे परमेश्वरक भय नहि छनि। एहि बातक अभिव्यक्ति करैत एहिठाम पवित्र पोथीके एकटा विद्वान कहैत छथिन कि जे केओ परमेश्वरसँ डेराइत छथि हुनक स्वभाव एहि तरहक होइत छनि। जँ अहूँ परमेश्वरक संगे रहयवला लोक छी तऽ अहूँके हृदयमे एहि तरहक स्वभाव होइत आ अहूँ परमेश्वरक प्रेममे भरल होयब। दाऊद अभिषेक कहलनि, हुनका एहिठामसँ लऽ जियौक, किएक तऽ यहोवाक अभिषिक्त पर हमर हाथ कहियो नहि उठत। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि दाऊद एक बेर आर अपन ओहि बातक अभिव्यक्ति कऽ रहल छथि जाहि बातक हुनका हृदयमे रहनि। ओ कहलनि कि हम जे यहोवाक दिससँ जे अभिषिक्त छथि हुनका ऊपर हम अपन हाथ नहि उठा सकैत छी। हमर मित्रवर, हमर भाई बहिन, जेना अहाँ तऽ जानते छी कि पुरना नियमक समयमे यहोवा परमेश्वरक दोसर नामक रूपमे हमरा लोकनि जनैत छी, बा एना जँ सोझ गप रूपे हमरा लोकनि देखी तऽ यीशु मसीहके हमरा लोकनि नवा नियमक कालमे जनैत छी आ पुरना नियमक कालमे यहोवाके रूपमे परमेश्वरक लोक जनैत छथिन। एहिठाम पुनः दाऊद हुनका छोड़ि दैत छथिन, किएक तऽ हुनका बेर बेर मौका भेटल रहनि, मुदा अपन मौकाक ओ फायदा नहि उठाबैत छथि। हमर भाय बहिन, एहिठाम दोसरो गप जे हम अहाँके बाजि रहल छी, हमरा सब जेना गाम पर कहै छी कि यौ मौकाक फायदा अहाँ किया नहि उठेलहुँ हेँ, मुदा एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि दाऊद मौकाक फायदा नहि उठाबैत छथि। दाऊद कहलनि, हमरा देखभाल करऽवला परमेश्वर छथि, ओ हमर देखभाल करताह। इब्रानियोक पोथी तकर दसम अध्याय आ तकर 30 पदक दिस जँ अहाँ देखैत छी तऽ एहिठाम अपन जिनगीके अनुसरण कऽ कैत अहाँ देख सकैत छी कि अहाँ अपन जिनगीके अनुसरण कोना कऽ कऽ सकलहुँ हेँ। एहिठाम जे रक्षाके परिस्थिति अछि ओ परमेश्वरक दिससँ बतायल गेल अछि आ जँ एहि तरहक रक्षाके परिस्थितिमे अहाँ नहि फँसल छी तऽ अहाँ एहि तरहक बात अपना जिनगीमे कहियो नहि देख सकलहुँ हेँ। यहोवा नहि कहलनि जे अहाँ हुनका बिसरा दियौक, अर्थात परमेश्वर कहैत छथि कि जिनका दिस से अहाँ आयल छी तकर अहाँ आदर करियौक। एहि बातक हमरा लोकनि नवा नियमक पोथीमे प्रभु यीशु मसीहक जिनगीमे देखैत छी। यहोवा नहि करैक जे हम अपन हाथ यहोवाक अभिषिक्तक ऊपर उठाउ। आब हुनका एहिठाम देखियौ, एकटा ओहि भावनाक दिस हम अहाँके लऽ जा रहल छी जे एकटा नीक भावना रहैक। हमर मित्रवर, यह बात आजुक दिन हमरो सभाके जानैके अछि, हमरो सभाके सीखऽके अछि। एहिठाम 26 अध्यायके 11 आ 12 पदमे एहि तरहक अभिव्यक्ति कयल गेल अछि। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ तकरा अहाँ खोलि कऽ देख सकै छी। तहन दाऊद भाला और ओहिठामक लऽ कऽ सबटा साउलक सिरहानासँ उठा लेलखिन आर ओ चलि गेलाह। आर केओ एहि बातक नहि देखलथि आ नहि केकरो नींद टूटलनि। ई सब एहि कारणे भेलैक जे ई सबटा कथा परमेश्वरक दिससँ भेल रहैक। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि हुनका नींद पड़ि जाइत छनि। एहिके बादो दाऊद हुनका छोड़ि दैत छथिन, मुदा हँ, हुनका लग जे हथियार सब रहनि तकरा ओ हटा दैत छथिन। एहि तरहक भावना रखैवला के अर्थ इएह भेल कि हुनका मनमे हुनका प्रति हृदयसँ कोनो दुश्मनी नहि रहनि, मुदा परमेश्वरक दिस हुनका भय आ हुनक भय एतेक नीक रहनि जकरा आदर कयल जा सकैछ। तहन साउल अपन ई बातक देखलथि जे ओ परमेश्वरक अभिषिक्तक कहियो नहि मारताह, तहन एहि बातक ओ नाजायज फायदा उठाबैक फेरामे सेहो छथि। पवित्र पोथीके विद्वान सब सेहो एहि बातक कहैत छथिन कि जहन साउलक एहि बातक मालूम भऽ गेलनि कि दाऊद हमरा ऊपर हाथ नहि उठायत, तहन ओ एहि बातक फायदा उठाबैमे फेरामे लागि गेलखिन। एहि तरहक बात हमरो सब कहियो कहियो अपना जिनगीमे देखैत छी कि ओतऽ झगड़ा करऽवला लोग नहि छथि, तहन हमरा सब हुनका तंग कऽ कऽ एहिठामसँ हटा सकैत छी। यैह भावना आजुक सन्दर्भमे हमरा सब अपन अपन गाम पर देखैत छी। तहन साउल दाऊदक आवाज पहचान गेलखिन, एहिठाम हे हमर बेटा दाऊद, ई इच्छाक बोल अछि। दाऊद कहलनि, हे हमर प्रभु, हाँ हमरे बोली अछि। एहि तरहक बात हमरा लोकनि देखैत छी कि एक बेर आर जे दुनूके बीचमे कटुताक सम्बन्ध रहनि ओहिमे कनिक सन्दर्भमे सुधार भऽ रहल अछि, मुदा ई सुधार हार्दिक नहि अछि। ई ध्यान राखब कि ई सुधार हार्दिक नहि अछि, ई उपरिया सुधार अछि, मुदा देखौआ सुधार अहाँ बाजि सकलहुँ हेँ, जेनाकि आजुक सन्दर्भमे लोक सब करैत छथि। मुदा पद 25 मे साउल अपन गलतीके मानैत छथि आ पद 25 जँ अहाँ देखबै तऽ अहाँ एहि बातक देख सकैत छी। साउल दाऊदसँ कहलनि, हे हमर बेटा दाऊद, हम अहाँके धन्य कहैत छी, अहाँ पैघ पैघ काज करब आर खूब नीकसँ आ सफलतासँ अपना जिंदगीके चलायब। एहि बातक एहिठाम बतायल सेहो कयल गेल छैक। एहिठाम पहिल शामिलक पोथी तकर 26 अध्यायके 25 पदक दिस जँ अहाँ विशेष रूपे ध्यान दऽ कऽ देखबै तऽ पायब कि हुनका हृदयमे अर्थात दाऊदक हृदयमे महान आदरक भाव साउलक प्रति छनि। आ एहिठाम हमरा लोकनि कनेक हृदय परिवर्तित होइत हुनको देखैत छियनि, मुदा ई कतेक देरी धरि रहतै तकरा कहनाइ बड्ड मुश्किल अछि। एहि तरह हमरा लोकनि घुरि फिर कऽ आबैत छी कि हुनक हृदय अपन राजे पाटक दिस छनि, मुदा संसारिक छनि, एना अहाँ बाजि सकलहुँ हेँ। मुदा दाऊदक हृदय परमेश्वरसँ डरायवला आ एहि संसारक विशेष नहि, मुदा परमेश्वरक संसारक दिस ध्यान राखयवला छथि। जाबे धरि हमरा सब एहि संसारमे छी, परेशानीमे रहब, एहिमे कनिको सन्देह नहि थिक। केओ नहि बाजि सकैत छथि कि हमरा जिंदगीमे परेशानी नहि आयत। मुदा हमरा लोकनि हतोत्साहित भऽ कऽ कहियो कहियो गलत काज करैके इच्छा राखैत छी, जे नीक बात नहि अछि। दाऊद पुनः अपन गहराइके दिस एहिठाम देखैत छथि आ पुनः अपन ओहि बातक अभिव्यक्ति कऽ रहल छथि। आ दाऊद सोचऽ लगलाह, अब हम कोनो एहि बातक नहि करब जे साउलक हाथसँ उठायब, अर्थात हुनका ऊपर हम हाथ उठायब। एहि बातक भावना दाऊदक हृदयमे बेर बेर आबैत छनि। अब हमरा लेल यह नीक होइत जे हम फलिस्तीके देशमे चलि जाउँ आ तहन साउल हमरा विषयमे निराश होइके ई बात सोचता जे हुनका हम बिसरा देबनि। एहि तरहक भावना दाऊदक हृदयमे आबि गेल रहनि, मुदा ई भावना कतेक देरी धरि हुनका अन्दरमे हुनका हृदयमे स्थिर रहतनि से बजनाइ बड्ड मुश्किल अछि। तहन अकीश हुनका ओहि दिन लऽ कऽ गेलाह, किएक तऽ बस्तीक दऽ गेलनि आ एहि कारणे आजुक दिन धरि यहूदाक राजाके बनल अछि। एहिठाम अहाँ देखै छी ऐतिहासिक सन्दर्भके जे यहूदाक राजाके दिस इशारा कयल गेल छैक। मुदा एहि बातक अहाँ 27 अध्यायके 6 पदमे देख सकैत छी। तहन दाऊद अकीशसँ कहलनि, जँ हमरा ऊपर अहाँके कृपा रहैक तऽ हम अपन देशक कोनो बस्तीमे हमरा रहबाक हेतु जगह दऽ दिअ। अहाँक दास राजपाटक प्रसादमे हम कोनो तरह अपन जिंदगीके काटि लेब। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जे परमेश्वरक दिससँ एतेक नीक दास दाऊद छथि, एम्हर ओम्हर अपन जिंदगीके बचाबैके लेल भटकि रहल छथिन। हमर भाई बहिन, ई संदर्भ बिंदु अछि कि जहन मनुख एहि तरहक स्थितिमे पड़ि कऽ परमेश्वरसँ अलग भऽ जाइत छथि तऽ एहि तरहक बात भऽ सकैछ। मुदा दाऊद तऽ परमेश्वरक संगे रहऽवला लोक छथि, ई बात किएक हुनका संगे भऽ रहल छनि? एकटा बड्ड पैघ प्रश्न अछि। एहिठाम परमेश्वरक एकटा दास, महान दास कहैत छथि कि दाऊदक एहि तरह परमेश्वर तैयार कऽ रहल छथि, किएक तऽ हुनका राजपाट भोगबाक छनि, राज करऽ के छनि। तेँ एकटा खूब नीक राजा, अर्थात एहन राजा जे राजाके परमेश्वर पसन्द करैत छथिन, वएह राजाके परमेश्वर एहि तरह तैयार कऽ रहल छथि। पवित्र पोथीक दिस हम अहाँके ध्यान लऽ जा रहल छी। पवित्र पोथीमे बतायल गेल अछि कि दाऊद हमर मनक लोक छथि। परमेश्वर कहैत छथिन कि दाऊद हमर मनक लोक छथि। ई बात दाऊदक विषयमे पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि। एहिठाम सांसारिक सन्दर्भ बिन्दुमे हमरा लोकनि छी, किएक तऽ हमरा सब जहन एहि संसारमे साक्षात्कार करैत छी तऽ एहि संसारक होइत घटित घटनाके देखैत छी, मुदा हमरा सभक मन छोट भऽ जाइत अछि, किएक तऽ परमेश्वरक दिससँ जे विश्वास हमरा सभक मनमे बहुत पहिनहिए डालल गेल रहैक तकरामे कमी आबि जाइत अछि। हमर भाई बहिन, एहि कारणे लोक गलती करैत छथि आ इएह बात साउलक मनमे आबि गेल रहनि, तेँ ओ गलती करनाइ आरम्भ कऽ देलनि। किएक तऽ आरम्भिक कालमे हुनकामे एना तऽ राजा होयबाक गुण नहि रहनि, हमरा लोकनि आरम्भेसँ देख रहल छी, मुदा ओ एकटा नीक लोक बनि सकैत रहथि। एहि तरहक मौका पिता परमेश्वर हुनका देलनि, मुदा ओ नहि करलखिन, किएक तऽ संसारक दिस हुनका बेसी ध्यान चलि गेलनि आ परमेश्वरक दिस हुनक ध्यान बड्ड कम गेलनि। साउल अपन साक्षात्कारमे ओहिठामक लोकसँ तरह तरहक प्रश्न करैत छथि आ आरम्भिक प्रश्न सामुएलसँ जुड़ल अछि, कियोक तऽ सामुएल मृतकमे सँ जी उठता कि नहि, एहि बातक एहिठाम लोक प्रश्न करैत छथि। अर्थात एहिठाम किछु पूछऽवला लोक ओहि बातक जानकारी चाहैत छथि कि जे बात बतायल गेल अछि की बात पूर्ण होइत। मुदा एहि तरहक प्रश्न पवित्र पोथी बाइबिलमे आओर कतौ कतौ हमरा लोकनि नहि देखैत छी, मुदा बहुत कम ठाम एहि तरहक प्रश्न होइत हमरा लोकनि देखैत छी। एहि तरहक प्रश्न करयवला वएह लोक भऽ सकैत छथि जिनक विश्वास परमेश्वरक प्रति बड्ड कम छनि, अर्थात एना अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि परमेश्वर हुनकासँ विश्वास नहि राखैत छथि। एना कहियौ कि परमेश्वरक ऊपर ओ विश्वास नहि राखैत छथिन। परमेश्वर तऽ सबके ऊपर विश्वास राखैत छथि। ई बातक हमरा लोकनि कहियो शिकायत नहि कऽ सकलहुँ हेँ कि परमेश्वर हमरा सभक ऊपर विश्वास नहि राखैत छथिन। ओहि कालमे फलिस्ती सब इसराइलीसँ लड़बाक हेतु सेनाक जौर कयलथि आ आकीश दाऊदक कहलनि, निश्चय जानियौक जे हम अहाँ हमरा अपन लोक सहित सेनामे चलि जाउ। एहि तरहक बात ओहिठाम हमरा लोकनि देखै छी। दाऊद अकीशसँ कहलनि, एहि कारणे अहाँ जानि लेब जे अहाँक दास की करत। अकीश दाऊदसँ कहलनि, एहि कारणे हम अहाँक अपन माथाक रक्षाक सदा काल तक करैत रहब। सामुएल तऽ मरि गेलाह, मुदा ई समस्त इसराइली सब हुनक कारणे छाती पिटलाह आ हुनका नगर रामामे माटि देलनि। एहि तरहक हमरा लोकनि संदर्भ बिन्दुके पवित्र पोथी बाइबिलमे देखैत छी। एहिठाम जे संदर्भ बिन्दु लुकायल अछि वो ई थिक कि परमेश्वर हुनकासँ लगाव राखैत रहथिन। किनकासँ? तऽ दाऊदसँ। किएक तऽ दाऊदक हृदयमे सदा काल तक परमेश्वरके भय बनल रहलनि। हमरा लोकनि एहिठाम देखै छी कि अतेक भटकलाक बाद, अतेक तकलीफमे रहलाक बाद अपन प्राणक रक्षार्थ दाऊद एम्हर ओम्हर भटकि रहल छथि, मुदा एहिके बादो दाऊदक विश्वास अपन बनौनिहारसँ कहियो घटल नहि देखैत छी। यैह बात आजुक दिनमे हमरो सभक सिखबाक अछि कि जेना दाऊदक विश्वास नहि घटल रहनि, ओही तरह हमरो सभक विश्वास अपन प्रभुसँ नहि घटैक तऽ कतेक नीक अछि। आ साउल प्रतिमा पूजावलाक दिसमे चलि गेलाह, एहि तरह गुणी नगरमे निकालि देने रहथि। आ जहन फलिस्ती जौर भेलाह आ हुनका सभक ई घटनाक विषयमे मालूम भेलनि, तहन छावनी देलथि। तहन साउलसँ सब इसराइलीके इकट्ठा कयलथि आर ओ सब एहिठाम गिलबीमे छावनी डालने रहथि। एहि बातक अहाँ 1 पदसँ लऽ कऽ 4 पदमे देख सकैत छी। हमर भाय बहिन, जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ एहि बातक 28 अध्यायके 1 पदसँ लऽ कऽ 4 पदमे देख सकैत छी। एक बेर आओर फलिस्ती सब सेनाके जमा करैत छथि जाहिसँ इसराइलीके संगे युद्ध करैके। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि इसराइली सभक संग युद्ध करबाक तैयारी फलिस्ती सब एक बेर आर आरम्भ कऽ रहल छथि, वा एना कहियौ कि तकरा विषयमे सोचि रहल छथि कि कोना हुनका संगे हमरा लोकनि युद्ध करबैक। मुदा युद्ध नीति कोन तरहके हैत तकरा ऊपर ओ सब विचार विमर्श कऽ रहल छथि आ लोकके अर्थात फलिस्ती लोकके ओ एकठाम जौर कऽ कऽ एहि तरहक विचार विमर्श करबाक लेल इकट्ठा भऽ रहल छथिन। एहि तरहक संदर्भ बिन्दु हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबिलमे बेर बेर देखैत छी कि लोक सब जौर भऽ कऽ संदर्भ पर चर्चा करैत छथि कि युद्ध कोना करब। फलिस्तीक सेनाके देख कऽ साउल डरि गेलाह और हुनक मोन अत्यंत डरि गेलनि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि बहुत सेनाके देख कऽ साउलके मोन डरा गेलनि आ ओ बहुत घबरा गेलखिन, वा एना कहियौ कि अत्यंत गंभीर ओ भऽ गेलाह। आ जहन साहुल यहोवासँ पुछलनि तहन यहोवा नहि तऽ हुनका दर्शनक द्वारा आर नहि कोनो और बातक द्वारा हुनका एहि बातक बतौलनि, किएक तऽ भविष्यवक्ताक द्वारा एहि बातक बताओल जा सकैत रहैक, मुदा एहि तरहक कोनो संकेत यहोवाक दिससँ साउलक नहि भेटलनि। तहन साउल अपन कर्मचारीसँ कहलनि, हमरा लेल कोनो एहन तरहक इंतजाम कऽ दियौ कि हमरा लोकनि एहिठामसँ भागि कऽ चलि जाउ। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी जे सिद्धि करऽवला परमेश्वर छथि तकरा दिस नहि निहारि कऽ एहिठाम साउल अपन लोकक दिस निहारैत छथि। इएह कारण रहनि कि साउलसँ परमेश्वर बड़ नाराज भऽ गेल रहा। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि एहि कारणे परमेश्वर साउलक संगे खूब आनन्दित नहि छलखिन, मुदा एना कहियौ कि आनन्दित नहि छलाह। सोझ गपमे जँ हम बाजी तेना हम अहाँसँ कहब कि परमेश्वर साउलसँ प्रसन्न नहि छलाह। अहाँ हम हुनका लग आबि कऽ पूछू। हुनक कर्मचारी हुनकासँ कहलनि, एहिठामसँ जे किछु भऽ रहल अछि तकरा हमरा लोकनि सिद्ध करबाक लेल जा रहल छी। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जे केओ ओहि तरहक भूत सिद्धि करऽवला लोकसभ छलाह हुनका दिस साउल अपन ध्यान लऽ जा रहल छथि। हमर भाय बहिन, ई कथा नीक नहि अछि। जँ हमरा सब परमेश्वरक ऊपर विश्वास राखैत छी तऽ एहि तरहक बात नीक नहि होइत अछि, किएक तऽ पिता परमेश्वर जँ एहि तरहक कथा कऽ रहल छथि, तकर मतलब इएह भेल कि प्रभु अहाँके मना करैत छथि कि बात अहाँ नहि करू। आ मुदा जँ अहाँ वएह बात कऽ रहल छी तकर मतलब इएह भेल कि अहाँ ईश्वरक इच्छाके विरुद्धमे जा रहल छी। ई बात नीक नहि अछि। तहन हम अहाँसँ इएह कहब कि ईश्वरक इच्छाके विरुद्धमे अहाँ एम्हर ओम्हर कहियो नहि जाउ। जहन साउलसँ प्रभु कथा कयलथि तहन ओ शैतानक दिस फिर गेलाह, अर्थात साउलक विश्वास प्रभुमे बहुत कम भऽ गेल रहनि, बा एना कहियो कि घटि गेल रहनि। आ एहि तरहक कथाके ओ करैत छलाह। आ प्रभुमे अहाँ एहि बातक देख सकैत छी जे साउलक अपन यथादृष्टिसँ, अर्थात अपना ऊपर ओतेक नीक विश्वास नहि रहनि। प्रभुके महिमामे ओहि बातक होइत हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। आ प्रभु हमरा हिसाबे साउलक एहि बातक बता रहल छथि जे बात परमेश्वरक महिमामे होइत अछि। एहिठाम हमरा लोकनि जे सन्दर्भ बिन्दुके देखैत छी, जाहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी, ओ बात हुनका सङ्गे भऽ रहल छनि। प्रभुके एहि कथाके स्वीकार करनाइ बड्ड जरूरी अछि। जँ अहाँ परमेश्वरक ओहि वचनक स्वीकार कऽ रहल छी, जे बात पिता परमेश्वर अहाँसँ बाजने छलाह, मुदा एखन बाजि रहल छथि, तऽ एहि बातक अहाँ सीख सकैत छी। हमर भाइ बहिन, वएह सन्दर्भ बिन्दु आजुक दिनमे अहूँक सङ्गे भऽ सकैछ। तथापि साउल ओहि बातक दिस इशारा करैत छथि जे बात नीक नहि अछि। मुदा दाऊदक दिस जँ अहाँ देखबै तऽ पायब कि दाऊद अपन परमेश्वरक दिस छथि, अर्थात कोनो परिस्थितिमे ओ हुनका ऊपर हाथ नहि उठाबैत छथिन। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि साउलके जे बात रहनि से बात दाऊदक मनमे नहि छनि। अर्थात साउलक मनमे ई बात रहनि कि मौका भेटत तऽ हुनका मारि देबनि, मुदा दाऊदक मनमे ई बात नहि छनि। ओ नहि चाहैत छथि कि हुनका मारियैक, किएक तऽ हुनका एहि बातक जानकारी रहनि, ज्ञान रहनि कि ओ परमेश्वरक दिससँ अभिषिक्त राजा छथि। हमर भाइ बहिन, एहि तरहक आदर जे केओ परमेश्वरक लेल राखैत छथि, हम कहब हुनकासँ नीक आर केओ नहि भऽ सकैत छथिन। एहिठाम यथास्थितिक जानकारी भऽ रहल अछि कि परमेश्वर ओहि लोकके पसन्द करैत छथि जे हुनकासँ प्रेम राखैत छथिन आ हुनक आज्ञाके मानैत छथिन आ जे जे आज्ञा ओ देने छथि तकर ओ अनुसरण करैत छथिन। हमर भाइ बहिन, यह बात आजुक दिनमे अहूँके सिखबाक अछि, तथापि मनुख जाति एहि बातक नहि देखैत छथिन। आ यहोवा अहाँके समेत इस्राएलीके फलिस्तीके हाथमे कऽ देत। आर ओ अपन बेटा समेत कहलनि, हमरा लग रहब। आ इसराइली सेनाक सहित यहोवा इसराइलीके फलिस्तीके हाथमे कऽ देता है। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि हुनका सभक गलतीके कारणे इसराइली सब फलिस्तीके हाथमे चलि जाइत छथि। एहि बातक अहाँ पहिल सामुएलक पोथी तकर 28 अध्यायके 19 पदमे देखैत छी। साउल कोनो नव बातक एहिठाम नहि कहैत छथि, मुदा ओहि बातक दोहरियाबैत छथि जे बात हुनका नहि कहबाक चाही। ई बात नीक नहि होइत अछि। हमर भाइ बहिन, यह बात आजुक दिनमे हमरा सभक सिखबाक अछि। आब तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। हँ, बिसरायब नहि, जेना अहाँ हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब। हम विश्वास करैत छी कि अहाँ सभक एहि कार्यक्रमसँ खूब आत्मिक लाभ भऽ रहल अछि। प्रभु यीशु मसीहक नेह आ हुनक प्रेम सैद घड़ी अहाँक जिंदगी में विशेष रूपे बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।